कनिया। हाँ माय। कहलहुँ कि जे अगब आलुए अहाँ छील रहल छी, हरा सब्जी सब नहि ने कुछो छै? नहि, किछो कहाँ छै, तहन ने आलू छिलै। तऽ कहलहुँ कि हम पेठिया पर से आबै छी कुछ हरा सब्जी सब लऽ कऽ, ठीक छै? ठीक है, जल्दी अइहऽ। ताबेमे अहाँ आलू छील लिअ, ओकरा काटि कऽ रखू आ ता भात बनाउ, हम आबै छी लऽ कऽ तुरंत। ठीक है, ठीक है, जा। के छी अहाँ सब यौ? कुर्सी पर बैठे के छी अहाँ सब? यौ, के छियै? कहाँ से चलि एलियै अहाँ सब? आय। कहाँ से चलि एलियै अहाँ सब? ए, कहाँ से चलि एलियै हन? आय, देख नहि रहल छियै? हम जे है शीतला माय के सेवक छियै, सेवक। ओकर डाली जे हम गांव गांव में घुमा रहलियै हन। हाँ। तऽ अभी सेवक हमरा घर में केओ नहि छथिन ने। बाबा। हाँ हाँ। ई कन्या बड़ दुखी रहै छथि। दुखी कोना नहीं रहतै? हाँ, एकर जेकरा चेहरे पास बता में रहलै पति हन। नहीं रहतै तऽ उ दुखिए न रहतै। देखै छियै, एकर चेहरे बता रहलै हन, झुरझुराइत रहे हमेशा। की दिक्कत है यहाँ के? की परेशानी है यहाँ के? खोल के बताबू। बाबा सबके समस्या के हल करे छथुन। हाँ। अहूँ के समस्या के हल करथिन। यौ, हम कथी खोल के बताबू? हमर साउस अंगना में हैये ने, हम अकेले छियै। देखू, अरे, सास अहाँके के पति तकलीफ बाहर है। रहै है, ऐ बाहर रहै है ना? हाँ यौ, से तऽ बाहरे छथिन। जते कमाबे है, कभी अहाँके घर में बात भवन से नहीं होय है। हाँ। बात सही है ना? हाँ, इहो बात अहाँ सहिए कहै छियै। आ उहो में नाक के डी छै ई। आय। हाँ, आ जाहि डी पर अहाँ बसल छियै, ई नाक के डी छथि। नाक के डी छै? हाँ। हाँ, अरे यार, ने काल्हि तऽ यहाँ करोड़पतियो भऽ अरे सकै नाग छी। बाबा के हाँ। दूध के छाँकी अहाँके चढ़बे पड़त। बड़ समस्या में अहाँ में पड़ल छी, अहाँके घर बहुत समस्या में यऽ। अरे, हम तो भैया के दरबार से हम दुनू गोरा एलहुँ यऽ, बुझलियै? हाँ। एहि दुआरे कि अहाँके कल्याण हो जाए। तऽ आब हम की करियै? अहाँ कुछ नहीं करबै, अहाँ खाली बैस कऽ देखियौ। हम अहाँके घर के देवता पितर चौपाड़ि के अरोधि रहल छी, भजन कीर्तन गा कऽ हुनका सामने में लेबै आ अहाँके समस्या के हल करबै। लगेला हो बाबा। हाँ। आइ कहाँ छथिन? आइ कहाँ माँ हे बिहावर बाबा? तोहरे अररिया बाबा, भगता पे होइयो सवार बाबा। धर्म की जय हे, पाप की जय हे, धर्म की जय। जय हो, हे। जय हो। बेचारी के तकलीफे तकलीफ हो। बहुत तकलीफ छै बाबा। हाँ हाँ। ई तकलीफ से केना निवारण होतिन बतियाई? ई बेचारी के पति जहिया से परदेश में रहे लगले, तहिया से पति के सुख नहीं भेटलै, बुझलही? ओहो। आ ई बेचारी अपना भर से फोन पर फोन करै छै कि पति के प्यार भेटत, ओकरा से हाँ ही ही करू, लेकिन ओ मन जे है पूरा नहीं भऽ रहलै। नहीं होय है, नहीं होय हमरा है। बुझा रहल हन कि एकर पति कोनो दोसर मर्द मौगी के संगे चक्कर चला रहल हन। चक्कर है, चक्कर है दूसरा नारी के संग है। ते दुआरे नहीं महिला के दिक्कत भऽ रहलै हन। अगर ई महिला हमर बात के मानतै तखने एकर मुराद पूरा हेतै। पूरा नहीं तऽ हेतै एहिना ना बाबा। कष्ट हेतै। कोन बात कहियो ना अहाँ। देखू, अहाँके सबटा कष्ट के हम दूर कऽ देब, अहाँके पति के अहाँ तरफ घींच के आनि देब, कियाकि अहाँके हमेशा ओ मानदान करनाइ चालू कऽ देतै। आ ई बात जो नहि करेबै तऽ अहाँके पति हमेशा वएह मौगी के फेरी में रहतै परदेश में, आ अहाँके देखे नहीं चाहत। कोन बात कहियो नहीं हो। आ जाओ। आय भगवत मैया कहाँ। के। हे तोर पति के मति तोरा पास हम खींच के ला रहलियौ हन, तोर कल्याण भऽ जेतौ। आइ के बाद तोरा पति चाहे लगतौ, तोरा प्यार दुलार सबटा बात करे लगतौ। हाँ आ बाबा बस तू सुख में कटे लगवा तोर जिंदगी। ठीक छै, हम आई निदान कऽ दू, अहीं किछु करू। लेकिन अन्ना नहीं होतो तऽ की केना करब? होतै अरे बाबा के बाबा? कुछ दक्षिणा दिया दिया पड़तौ, कियाकि हम सब शीतला माय के डाली लऽ कऽ घुमि रहल छियै गाँव घर में, तऽ जेकरा कल्याण करै छियै ओकरा दक्षिणा में किछु ना किछु दिए पड़ै छै। रुपैआ पैसा नहि होइ छै तऽ जेवर गहना गुड़िया जे होइ छै लऽ कऽ दै छै, तकर बाद रुपैआ ओकर समस्या के हल करबै हम। रुपैआ पैसा हमरा पास नहि छै बाबा। रुपैआ पैसा नहि छौ तऽ केना होतौ एना तोरा समस्या के हल? आँय अरे जहे कुछ है अहाँ के पास वएह दऽ दियौ, रुपैआ पैसा नहीं है कहाँ तो। किछो छै यौ, कथी दियै, हमरा पास तऽ नहि किछो छै। रे अपन पति के पाबऽ के लेल लोक की नहि करे है, कुर्बानी तक दऽ दै छै। आँय आ तू पाइ नहि निकालबे? जे पाइ नहि हौ तऽ गहना गुड़िया रख जल्दी, ताकि तोहर समस्या हल भऽ जाओ। हाँ बाबा हाँ गहना गुड़िया केना दऽ दियै हम? अरे पति से बढ़ के गहना गुड़िया छौ से कह। पति रहतौ अपना बस में, बुझला कि नहीं, तऽ कते गहना एतौ आ कते जेतौ। हाँ। हाँ चाची, चाची नहीं है? हाँ, हटिया गेलखिन। हटिया? हाँ। अरे बाबा सब आबि के अंगना में की कर रहल है? आय है, है। है। के है? है। ए बाबा, हाय बेचारी नारी के कल्याण कर दहो। जल्दी जल्दी कह दियो मैया, ए जल्दी भौजी। जल्दी कह दियो। कहू ना। ई की कर रहल है? यो देखियो ने, एलखिन हन बाबा देखे ले अहाँके भैया, देखे छै परदेश में दोसर छौड़ी के संगे रहे लागल हन। है, अहाँके तऽ आओर शक होय बुझाय। जो कहै छथिन बाबा यो। है तऽ बाबा बाबा के बात कर छी, आय बाबा के बात कर छी। ए बालक, तू घर के विनाश करे पर लागल छी? आय ए। ओतऽ से खसक जो, नहीं तो बेचारी के समस्या के हल नहीं होतै आ यहिना दर दर भटकैत रहतै, पति के प्यार नहीं भेटतै आ यहिना एकर पति दोसरा मौगी संग गुछर्रा उड़ेतै बाहर में। ए तोरा बात पर एते ना तऽ अनैते उड़ि जेतै कते आदमी। आय आये भौजी, अहाँके कोनो तरह के दिक्कतो है आइ घर में? ई आँय? दिक्कत तऽ नहि होय, लेकिन देखे ने छियै भैया अहाँके दोसर छौड़ी मौगी के संगे रहै। ये झूठ कह रहल है ई बाबा सब, ठक ठकेरी सब है बाबा। देखू, एकरा बात में नहीं रहू, बुझलियै? ई अहाँ के घर के बर्बाद करे के चक्कर में लागल है। अच्छा, की करे पड़ते बाबा? ताहि दुआरे अपन पति के अपना बस में रखल ला चाहे छी तऽ हाँ। बाबा जे कहलखुन ओहि बात के मानू। जल्दी गाना गेबर खोल के लाउ जल्दी। नहीं भौजी, नहीं नहीं। दक्षिणा में। नहीं ये भौजी, ई गहना जेवर सब नहीं दिया। ए, ए, चल यहाँ से भाग, मेरा तेहन मंत्र मारबाऊ कि तोरो ए जे है, बौआ, अपना माइक में कॉल तोहर लेबौ। काल घर घर घरा छौ काल। ए हमर अरे कथी काल काल घर मोटराय हो माथा पर। कथी हमर काल घर घरे छै? अरे मुहे भोरे गिर गेल छै रास्ता पर तू। ए तऽ ठेसो लागि जेतै आ गिर जेतै तऽ कते आब भगवान अथिए गिरा देलकै ने। गहना जेवर सब कतला दै छी अहाँ? ए समस्या के हल करे खातिर की नहीं लोग दऽ दे, जमीन दथा आय धन दौलत जे होय से दऽ दै छै। ए। ई तऽ छोट मोट गहना जेवर है। हे भौजी, एहि ठक ठकेरी के फेरा में नहीं पड़ू अहाँ। अहाँ एखन तो लऽ अरे लिअ बाबा, ओकरा हाथ से। कोई ठक है, ठकेरी दथी। नहीं है। है, दथी। हट जा, हट के रह। दथी। मारबा हथौड़ा सीधे दिए हाथ के अथी भऽ जेतौ। है तऽ गहना जेवर से अथी होय कान। आँय ले बुचिया, भूभूत ले, माथा में भूभूत ले लगा ले शीतला आब। माय के। ठीक छै। ई रख, एकरा घर की में करबै? टांगली है, बिचला घर में हाँ कपड़ा में बांध कर टांगली है आ ई विभूत जे है हाँ 7 दिन अपना माथा में लगै है, ठीक। जा पर सिंदूर लगबै छै, ठीक। तोहर समस्या हल भऽ जेतौ। ठीक। ये भौजी, अहाँ सबके ठकि रहल है कान। ठीक है, हम चलै छियौ। चल। ए ए ए ए ए ए ये भौजी, ए ए ए ए बाबा हो, हो बाबा, अहाँ के माथा में भरि देलक कुछ से कुछ कह के। हाँ, अहाँ दऽ देलियै ने गहना जेवर? जा तऽ की भऽ गेलै यौ? जा तऽ की भऽ गेलै, दऽ दियौ, लुटा दियौ, पूरा घरे लुटा दियौ। अहाँके पता नहि, अहाँके भैया नहि आबे बाहर से से। हाँ हाँ, तऽ लुटा दियौ अहाँ सबटा, हमरा की जाय है, कोनो हमर घर है? एतेक महंगा लुटबैत रहू सब्जी सब छलै। अहाँ सबके सब सम्पत्ति बौआ। अहाँ सबके बेसी भऽ गेल ने। की भेल, कथी लए हमरा अंगना में आबि के हल्ला नहीं करै छी? चाची, अहाँके रुपैआ के आ गहना जेवर बहुते भऽ गेल, लुटा दियौ ने। यानी कि अहाँके कहै के मतलब ई की बाजि रहल छी अहाँ ये? अरे की बाजू, एगो बाबा आयल छल, बुझि गेलियै? हाँ। अहाँके पुतहु के की ने की कहि देलक, हवे माथा में की ने की भरि देलक, हवे गहना जेवर सब ओकरा दऽ देलकै। की भेलै कनिया ये? माँ एगो बाबा आयल छलखिन, बुझलखिन? गे my गे, ई मंगलसूत्र आर की केलियै ये? आ देखियौ ई कंगन। पाइ मांगै छलखिन दक्षिणा में, तऽ हमरा पास नहि छलै, तऽ मंगलसूत्र आ बाला अपन दऽ देलियै सोना वाला। ये तऽ कथी लए दऽ देलियै? हिनकर बेटा बाहर से नहि ने आबै छनि, दोसर छौड़ी मौगी देख से लियौ। हे भगवान, देख ये लेलियै? अहाँके दिमाग खराब भए गेल। हमर बेटा तऽ जे छै से आइयो हमरा से बात केलकै हन, गे my हम काल्हि गाड़ी पकड़ै छियौ, काल्हि गाड़ी पकड़तै आ परसू तक हमर बेटा आबि जेतै। माँ ये देखियौ ने, देलखिन हन मिरचाइ, कहलकै घर में लाल कपड़ा में टांगि ओकरा देबै। कहलकै, बुझलियै चाची? माथा में लगबै छै। ये आ ई मिरचाइ बढ़ने से कि घर के जे छै ये। से संस्कार बदलि जेतै? ये चाची। आइ आबि जेतै लक्ष्मी। सुनियौ ने, एकरा कहलकै से तोहर मर्दाबा दोसर मौगी के साथे रहे हो कन, से तऽ तोरा कहलकै। फोन तोन नहीं करे हो कन, तोरा नंग नहीं एतौ आब। गे आब my गे ओनिये my, मती मारने। सुनियौ तऽ ये कनि अहाँ पगला गेलियै? गे my, हमर बेटा आइ तक कोनो मौगी छौरी के तरफ मुँह नहि उठा के तकलक बाबा हन। कहै हाँ? छलखिन से। ये ढोंगी बाबा हेतै, उ ठग ठकेरी सब हेतै, कतेक एनाही घर उजाड़ि देत हेतै आ ठकि कऽ चलि जाइत हेतै। आइ कतऽ गेलै नहि गेलै? आइयो बौआ तऽ अहाँ नहि देखलियै? अहाँ ए नहि चिन्हलियै हम तऽ रे? समझाबिते छलू, ताले में पुतहु छम छम कऽ कऽ के एकदम सबटा आइ काल्हि के दऽ देलक। आँय अहाँ सबके बेसी गहना जेवर भऽ गेल तऽ लुटा दियौ, नहि ते देखियौ लुटा हम दियौ। कतऽ जाइए खोजै हम लए जाइ छी, से भक। जे। आँय रहू अहाँ सब। देख लेलियै अहाँ सब? आँय केनी गेलियै हटिया आ हमर पुतहु जे छै से अंधविश्वासमे आबि कऽ सबटा गहना गुड़िया जे छै से दऽ देलकै ओहि बाबाके। आँय ओहि बाबाके चक्करमे तऽ नीक नीक बाबा जे छै से अहिना जे छै से ठका जाइ छै आ कहै छै जे ढोंगी बाबा छी, लेकिन हमर पुतहु ठकैले से ठकैले। लेकिन अहूँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, एहि बात पर ध्यान देबै, ठकायब नहि।